ले तऽ कोना के सुधा पड़ दे हमर कहै छियै तऽ सुनै नहि किया छी पैसा के लगल छै फ्री नहि लगन छै राख सुत आबे आबे की ताकै छी ओ न माते सुतल धाइ देबो अखन एक सर ले ले तू कतऽ लागल रही बजता गोद कहै छियै तऽ सुनै नहि किया छी किया नहि सुनै छी तू ना ना तोरा कथी रहल छी यौ समझियौ चैनल के सब्सक्राइब कए दियौ प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबै। हाँ कमेंट करब की। कथी ले ओकरा पर लगल रहै छै कहियो कथी लगल रहै? नहीं बाबू सामने घटत कहियो सामने घटत वएह रह ई चलि जेतै तहीमे ठीक हम कतऽ जेबै तोरा बाप के कुछ आधार ना छियो मारते मारते अखन नहीं देखै छियै एके बाबू हुराठ मार काल्हि लेले से कते फिन फिन करै छै काज नहि गेलै 15 बरस से हिट नाची तो 10 दिन के लेल ओतऽ गेल रहै कल का अथी आ फेर से शेर बनी एकरा थी तू ही सही ला ना नहि तऽ बाबू छोड़ दियौ ना सब हट तुम मुंह बंद कर थप्पड़ आ नहीं देलियो अखन तऽ फेर चिड़िया है जाओ बाबू अहाँके नहि जरूरी हम अपने कान सब पकड़ के उठेबै के तोरा सब धिया पुता छै ने ये अहाँके कहियो जाओ अपना गाम ओहिठी से जाउ ने अहाँके तऽ जमीन जथा है ना हमरा कथी जमता अनाथ छियै सफा है हमरा तऽ कुछो नहि छै अच्छा से कतऽ कतऽ जा कहल कहलियो ने कहलियो बाबू जे मेजबानी गेलो हम मेजबानी गेलो जाइ छी आदमी जाइ छी हमरो छोड़ दियौ ने समझे ने सुनू कहै छी की कहै छी अहाँ ओहो एकेटा ओकर भाय छै बुझलियै ने जहिना अहाँ बेटी ले रहै छियै अहाँके तऽ सम्पत्तियो रहितो पर अहाँ एतऽ रहै छियै लेकिन ओहि बेचारा ओकरा हमरे सम्पत्ति पर भेज दियौ ओहिठिना लोक खुटा गाड़ि लै छै बड़ी दूर तक हम अही एहिठाम रहब अहाँके सम्पत्ति बुझ लेकिन अहाँ एहिठिना नहि जेबै केना कऽ छोड़ि कऽ जा हेतै अहाँ आ ओ केना कऽ छोड़ि कऽ जेतै काल्हि कहुना भए जा अहाँके के देखै वला यऽ? हे, हमरा भए जेतै भए सकै छै मतलब अहाँ से हम बेसी अखनी बुझ छी। लोग बुझै छै ई सब जनगर छै रेड नहि रहै छियै हम अहाँ पछुआल रहै छियै अच्छा अहाँके ओ बचल गेलै नहि। उ अहाँके मेजबान यदि एकटा बातो कहत ने हँ। अहीं से एलै हेतै। अखनी गेलै ओकरा कानैत गेलै ओहिठिना सुतले हेतै कि की हम ही उनटे चढ़ लेबै देखियौ ने ई बुझैत रहै छै अपना की खाली सब काम मेजबान करै छै जनरेटर भाजी जकाँ आवाज लगै छै ई सब काम मेजबान करै छै मेजबान यौ यौ मेजबान हँ हैया छियै एतऽ यौ ने एतै मेजबान यौ हँ हैया छियै कोई घर में छै कथी भेल हमरा आब हमरा हाथ से ज्यादा भए गेल। कथी भेल हम नहीं रहब हमरा पठा दिअ बुझलियै ने अरे तोरी कथी लए नहि रहब ए, हम लोग को होटलो में प्लेट देबै ने तऽ खाना खेबै भरि दिन अपन आराम ए यहाँ के इतना से निकाले वाला छै के से कहू ना देखियौ तऽ देखियौ तऽ कोचार देखियौ तऽ सब कोचार से बुढ़वा के बुढ़वा हमर ससुर आइ ससुर ससुर ये यहाँ के मारलक हाँ आराम आराम के ध्यान चौके में सुतले में गेले तऽ कोचार कोचार मारऽ लगले यहाँ नीचे में रहू ससुर के रखनी है हमरा पठा दिअ हम नहि रहबै एहिठिनी। यहाँ के नहीं पठेबै ओकरा पठेबै यहाँ के की करबै पठा के यहाँ रहू ना जाओ तऽ मर जेबै मर जेबै मने मर जेबै अब छै कतऽ ओतै छै गरीब वाला घर हाँ शांति भी नहीं घरे छै ज्यादा बजे ज्यादा हुराटै छै हमरा जाओ तऽ तब कंजर कंजर चुपो नहीं यहाँ कहै छी तऽ एते मारने जे टटा टटा सब जगह तते फंसा देने कोई चा जते यहाँ के मारलक डेढ़ा बियाह जोड़ के नहीं हम मारलिए ना बर्बाद बाते के बहाना एना ओना बचे दाइ मुड़ी तोड़ खा देबै ज्यादा कहै छै ज्यादा पसार मारै छै चुपो चाप यहाँ रहो यौ ना चुपू ना यहाँ कतऽ जाइ छी? कतऽ तू कतऽ जाइ छी एते खोखल एकरा बात पर कतऽ जाइ छी खून क्या देलकै सौंसे दे गोफरे हम कतऽ से देखी तऽ हम लहिया कतऽ छियै? हम कतऽ छियै एहना कहते ऊ अहिना नहि करतै ओकरा बाप जेना से सुन सुन ओकरा बाप से एकरो गलती छै एकरो एकर सुतल रे बाबू यौ सुतल रे आंदोलन गेलै कोचार राति मारा के लगलै लेके उठा के दए ले ओतऽ मंदिर पकड़ दए ले के हम जान न छै ए अपने आत्मा भटकै छै ओकर कखनो एतऽ कखनो ओतऽ रातो के ना रातो के ना नींद राति मे एकरा दे उठल जे हम 12 1 बजे देखै छियै सुतले छै गाड़ी पर आ नींद मे जागते मोबाइल लगै छै हम देखै ओकर बात तोही बुझबी कुछ आइए ओकरा हट जमान छै उ बूढ़ छै अरे तू हन मार मारते है। ओहन मार मार तो बुढ़वा के नहीं ओकरा छोड़बे कथी ले कहल मंगनी में बुढ़बा के किछो बना कहते बुढ़वा के। यहाँ एतऽ बढ़ू ना जा जा मन हेतै सएह सएह ककरो अनकर राजमे बैठल छियै रामचंद्र समधि कहतै तब जा कऽ जेबै न तऽ भिड़तै तऽ भिड़बै अब मारतै तऽ मरि जेबै सब बाबू के खूनी लगा कऽ रहबै की लगलियै यहाँ की भेलै पकड़ू है पकड़ू पकड़ू नहीं यहाँ हमे एखन की हम कहै चीर देबो चीर दियो चीर दियो चीर दियो दही ना दही रख ए तो कोई खा हट कर चीर दियो ये चीर दिया रुको रुको मेजबान ना हटा ना छोड़ू ना यहाँ बीच में यहाँ मेजबान रुको आगे रिश्ते ले रुको रुको मेजबान अरे तेरी मां अरे सुनो कैसी छोड़ तेरी मां बाहर जाई रुको मेजबान रुको हमर बात बुझू ना कथी बुझू हमनी गोर लागे जे बात हमर बात है कौन कल का है सुनू ना मेजबान हमरा बात बुझू ना हम बैठ जेबै ए देख देख मेजबान रुको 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 मार जम मार जम छोड़ देबो है तेरी जे मस्ती चढ़ गेल मेजबान यौ तेरी जे मस्ती चढ़ गेल कोन छै कोन भए जेतै सब प्राणी के जेल भए जेतै मेजबान हमरे गोर लागे छै हमरे ने मारल के मेजबान हमरे ने मारल के छोड़ दियो छोड़ दियो जेल में बैठबै कहिते रहियै नहीं कह कहिते रहियै जेल में बैठबै छोड़ दियो मेजबान रहू ने समझी रहू ने नहीं यौ नहीं रहू ने छोड़ दियो मेजबान हमरे ने मारल के हमरे ने मारल के छोड़ दियो एकरा मार के छोड़ दियो न मारे छोड़ दियो उ आदमी ठीक छै ए उ अकरा कहै छै ई कहै कहै का आबै छै छोड़ दियो मेजबान छै छै मन कर लड़ाई करे के छोते न ममहरे में करबी घिना के रख दे खेलना छोड़ दियो ना मेजबान घिना देलकै मारल के ना हमरे ने मारल बाहर के से ला के बाहर तक चल घिनेलकै। चल छोटका मामा ना चला सब कोई निकाले ना चल चल एकरा से चल तोरा दासा करबो ओतऽ हां जेबे तऽ जोड़ा तऽ तू सब ओहो न बुझै छै समझी केना जे बुझबै यौ ई ककरा ई चिड़ा न घो पाछू वहाँ आबिल पी लंग खत्म कर देबै छोड़ दियो मेजबान कुनी लगेबी तू ए मंगनी में तो कुनी लगेबी प्यार पकड़ न सहतो प्यार पकड़ हमरे ने मारे छै हमरे ने मारे छै मेजबान कैसे की प्यार पकड़ना से प्यार पकड़ की भेल नमहर से प्यारे पकड़ लेगी नहीं कोनो बात प्यार पकड़ न सब ससुर है जे बाप दस न एकरा नहीं ला जेबी नहीं ला देबो हमे जेबै सब के छोड़ देबो जल्दी एकरा हाथे रख दे चलू समझी अपना के घिना के रख दे तो ओतऽ ओतऽ बहुत हेतै चलू ओकरा अपने घर पर हेतै जा देबै मेजबान जा दे छोड़ दियो ए चल हो ए ए जा तो अपन बहन और के तैयारी ले जा चल जा रवि चल घिनौन चलू मेजबान चलू गोड़ लगै छी हटा ना छोड़ दे गोड़ लगा दे छोड़ दे कब गोड़ लगतै गोड़ लगै छी यहाँ नहीं कोनो जग घिनमा घिन तऽ पाँच पाँच टा मामा एहिठिना घिना के हमरा राखि देलियै हां आब हमरा कमती में माफ की करू। कहै छै? जे करे के छै से सब ओतऽ घिनेबै। लेकिन एहिठिना नहि आब ओतऽ घिनेबै ने। बर्दाश्त से फाजिल भए गेलियै हां बुझलियै हेतै। हमर ममहर छी हमर की कहतै गाम समाज के लोक ठीके कहतै तऽ ताहि दुआरे अरे अहाँके गोड़ जनगर लगै छै छी सब बापू तऽ उठिन के देखा दिअ एहिठिना आब जे चुदुर बुदुर केलियै तै चलू बढ़ू ने। चलू मेजबान चलू चलू अरे ने। तो गाड़ी लगे गाड़ी गाड़ी ना फोन दिया। कर, चल ओकरा रे दिया ना ओ सीटी। जनरेटर हां जा उ कनिया आर के कहिया तैयारी तू ले एने से हटल रह नाको मुंह भांग दे बुढ़वा तऽ मेजबान हमरा छोड़ दियो मेजबान छोड़ दियो की करबै छोड़ दियो मारे छै हमरे ने मारे छै छोड़ दियो बाप से आने लगू छोड़ दियो खेलहा पिलहा नहि ओकर बाप गड़गड़ मरि गेल छै छोड़ दियो मरि गेलै फेर से मारबै चलो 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 मरि गेल जिया के मारबै कतऽ गेलै ई खानो खाइतियै बना के राखि देने छै कोई नहि खेलकै यऽ जा गेल हाँ भैया आब न अते बैठल छी जा कानै छौ कथी लए तू आ भैया ठीक है हम कहै छियौ तऽ नहि रहब हमरा जा दे कथी लए तोहर के रोकै छी हमरा कथी भेलो से कतौ नौकरियो चाकरी लेके खेबै तऽ भरि पेट खा के रहबै नी चैन से रहबै भेलो तोरा कथी तू बुढ़वा नहि छौ मेजबान के ससुर एकटा ए दीदी के बाबू हाँ हाँ गो बाप बैठल है दलान में कोनो दिन सुतल रहे चौन चौके में आबै छौ लाठी लागे तीन तीन खोचार मारल छौ जेते सब टटरे टटरे करि देलक छौ कथी लए तोरा मारै छ अब क्या नहीं गेलियै कथी ले मारै छौ नहि मारै छौ कोनो काम करि ये न सुन न आब छोड़ न बूढ़ सूढ़ छै न आ एक सोचबह तऽ तू बाबू दाखिल भेलो ओहो भेलो कि नहि भेलो माने चिन्ता के हम की हमरा की करै छै हम मारै छै बुढ़वा के कोनो आ चारिटा बाते कहि दै छौ तऽ तू दिमाग पर कथी लए लऽ लै छौ बात वएह मेजबान कहलियै मेजबान दए के ओकरा लगलै एकदम से दए के हम कहलियै मेजबान छोड़ि दियौ काहे बूढ़ सूढ़ छै मरि तोड़ि जेतै सब प्राणी जेल छोड़ि देख देख भैया बाबू के गप के ना बुरा नहीं मानो बुझलह ओ एहने छै तऽ कथी करबह तू नहीं मान छै नहि बुरा मान छै मारबो के हम एको दिन कुछो कहै छै बुढ़वा के आ एकटा बात सोचो तऽ अपना आर के सब दिन दुइये गोरे रहलियै ना अपना आर के कपार पर तऽ कोनो बड़का के हाथ नहीं रहे कह रह दे के कह तऽ कते बचपने में my बाप मरि गेलो तऽ उहे चीज सोचऽ ना ओहो तऽ बाबुए दाखिल छै ना कते पढ़ल लिखल छै तब अखनी न अखनी होटल छै तऽ हमर बहिन के नाम चर्चा लोग ले छै ने एहन संसार के घर के आदमी सब होना चाही भगवान सब कते मन तू खुशी नहीं होते बुरा मान बुझला उ कुछो कहि दाइ दे गे। तो ओकर गप सुनि ले ओहि काम तक सुने काम बाबू आरके मेजबान आरके कहलकै कपड़ा तपड़ा पहिर के निकले लग कतऽ जेतौ फेर आब कोनो ठीक मेजबान जेतौ फेर मामा गाम जेतौ कतऽ जेतौ कोनो नहीं जे देखनी शायद मेजबानी हम कहै छियै ने उ एते खानो हमरा नहि वएह खातिर कहलकै कहलकै जा कहियो अपन दाइ के कपड़ा तपड़ा पहिर के रेडी भए के आबै लए हम तब एलियौ होते होते जा जी नमस्कार नमस्कार शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, आ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखे ले नहीं छोड़ब, हम कह देली। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।